राजू रे। हाँ बाबू। अरे बाहरिया तो बात करना छू। कथी कहै छै? हाँ, छोटका के जे बारे में जे छै बातचीत करना छौ। छोटका ओहिने रहतै। अखने हमरा गाम में चले लए मुश्किल भए गेलै। जते भी जाइ छियै हमर बेटी के ना करलक, ओ हमर बेटी के ओना कहलक। ओ नाम घिनाबै वाला काम करै छै कि नहि? छोरा छर जाइत तऽ हेबे करे है ओहिना, तऽ की करबह? तऽ जब तक ओकरा खूटा में नहीं बान्हबह तब तक ओ सुधरे वाला नहीं है। ओकरा सेकेंडे सेकेंड में फोन आवे है, हमरा सुन सुन के दिमाग खराब है ओकर चाल व्यवहार। पूरे गाम समाज के लोग जे अपने हमरा अंगुरी देखबै छै जे कुछो औकात नहीं छै, ओ औकात वाला सब अपने अंगुरी देखा रहल छै एकर चलते। एकटा बात सुन, हम लड़की देखने छियै। कतऽ? लड़की हम देखने छियै ने कतौ, तोरा हम देखने छियै। अच्छा भेलै। खाली देखै हम देखने छियै तोरा के जे छौ लड़का जे छौ छोड़वा के छोटका के। हाँ। तू जाके समझा समझा बुझा कि आब जे छै तोहू जमाल भऽ गेली, आब तोरा ओहिने नहीं चले पड़तो, जिंदगी के लागे कुछ सोचे पड़लै ने। सब दिन ओहिने रहतै? बाप के इज्जत छौ कि नहीं तोरा? हैं? तऽ बोलबा। अभी जे छै बाप के इज्जत बचावे चाहे छी, बचावे ले सब बाप के बात माने पड़तो, हमर बात माने पड़तो। जाके तू समझा ओकरा, बोला पहले, बोला तब बात करबै। भाई रो एने बाहर आता। ठीक तू से हाँ भैया। करे वाला जे बियाह छै, करिए दहके। कोई अभी की भैया? छै नहि। सुन बैठ यहाँ कहै छौ। की भेल हौ? कथी छौ हाथमे? देखा नहीं दे 8 मिनट तो नहीं मारने मोबाइल छै। मोबाइल तऽ एकरा छूटे के नहीं चाहिए, हमेशा संग में मोबाइले रहे के चाहिए। संपत्ति छै रे, संपत्ति छै उ। तो मोबाइल नहीं रखबै तऽ कथी रखबै तोरा? सुन देख, फिर फिर फोन एला देखा। एने मोबाइल हाँ, धार हेलो। मोबाइल धार हे, बात सुन ना। हाँ की कहे? डार्लिंग 5 मिनट फोन करते कनी बाबू ने बात। वाह, डार्लिंग सुनै छ? डार्लिंग सुनै केकर छ? फोन छै देखा। केकरो फोन छै तोरा से की ई मतलब हौ? सुधरे वाला है नहीं। एना एना नहीं मारे समझला, बाप से हम भागि जेबो हम घर से। एने सुन हम की कहै छी। बाबू सुन, एते समाज के बोली तू सुनै छी? बाप तो इज्जत छौ कि नहीं? विचार हेबे ने करे है। दुनिया कुछो कहै छै हमरा ओहिसे की मतलब है? गाम समाज अखन चले रहे हमरा मुश्किल भए गेल तोहर वजह से। दुनिया के बात नहीं मानबी ना तऽ कतौ भए के नहीं रहबी, बुझली? एने सुन हम कहै छी, जाय है लड़की देखे तोरा तोरा ऊपर में, बुझली? वहाँ पे अगर फोन तोन एलो तऽ शादी होतौ? तो मोबाइल फोन एतै तऽ हम की करबै हौ? तो मोबाइल थप्पड़ देबो अखने थप्पड़। समझाबे ने भैया, नहीं तऽ हम एकरा हम मोबाइल उबाइल नहीं देबो, नहीं देबो मोबाइल उबाइल हम। अच्छा छोड़ दम, छोड़ दम ओना। अच्छा सुन। तोरा जे छौ एकरा समझा बढ़िया से रखन बौआ। हम जे अगर बेइज्जती हलियो ने, हमर बहुत मान सम्मान छै गाम में। लड़की हम अरे देखने बुद्धि छियै हो एगो। कि नहीं हो तोरा पास में? एना कैला करे है तू? वएह दे। अरे फोन ला। एने एने मोबाइल ला। मोबाइल देख, एकर मोबाइल देख। नहीं। के छियै तू? के छियै? कोई छै तोरा से की मतलब? फेर जुबान लड़बै छन तू बाप से रे। कहाँ हम मोबाइल उबाइल नहीं देबो। ए तू तू बड़का हीरो बनी रहो हैं? हम हीरो छियै फिल्म दुनिया के, तोरा से की शादी मतलब? करे के नहीं हो विचार? ई मारि बिना जे छै ने ई नहि सुधरे वाला छै। ई जे छै ने ई लात के भूत छै। एकरा तऽ हम दू चारि थप्पड़ मुंह में मुंह हम तोड़ देबै मार- एकरा, हम समझा ल कि नहीं तऽ हमरा रिस उठता तऽ फेर खराब भऽ जेता बात। तोरा जे छै ई झोपड़ी बढ़ा के ई कथी छै? हैं? ई कोन स्टाइल छै? छोड़- फैशन छै हौ। फैशन छियै, फैशन छियै। छोड़ दम, छोड़ दम। फैशन छियै, हैं? शादी करे के लेल जा रहल छियौ, ओतऽ जेते फोन एतौ तऽ लोग जे देखतौ तऽ की कहतौ? कनि बात नहीं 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 एतै फोन हम देख लेबै। अच्छा नहीं एतऽ सुन। ऑफ कर ले मोबाइल। अभी जे छै तू बड़का बौआ तोला ला के जे छै तू लड़की देखनी छै एक जगह आ एगो अगर टाइ टाइ करली आ दायाँ बायाँ करली आ तो जब फोन छौ ने हम फोड़ देबो अखनी अगर तखन फोन एलौ तऽ। हम नहीं एतै फोन तऽ पागल है ई सब ई तऽ सुन सुन, कब मारबो अखनी सुनते? थप्पड़ हम। छोड़ दह। लड़की जे देखने छियै, लड़की चुपचाप ओकरे देखै चल, बियाह शादी कर, खुशी जिंदगी से रहिहन, बुझली बौआ? ओहि फोन से जिंदगी चले वाला नहीं छै। एकर फोन उठा, फोन छीन। ना हम फोन छीन तऽ हम जेबे नहीं करबै जा। एने सुन हम कहै छियौ। अच्छा अच्छा तू ओतऽ बैठ, हम कहै छियौ तो हम समझाबै छियौ। समझा नहि तऽ एकरा हम तखन मारबो ने। सुन तू हमरा 5 मिनट के लिए मोबाइल दऽ दे और फिर हम दऽ देबो, बुझली ना? लेकिन फोन हम रखने छै मोबाइल तोरा सामने ऑफ कर देलियो। हाँ चलो चलो, उसना गड़बड़ नहीं ने हेतौ? नहीं। चल चलो बाबू। पहिले जे छै खाना साना खा ले। तकर हम बाद खा जे छै- लेलियै खाना, चलो ना हाँ, जल्दी। नहीं है? हाँ खा लेली चलो। हाँ। तू तऽ तैयारे भेल छ तऽ अहूँ चलू ना। ठीक है, निकल जिए तऽ अहिने ने। हाँ चलो। चलू। ए छू के कहीं देखलकै तोहर बस मोबाइल के तो ऑफ करके रखने रहिए, बुझली? मोबाइल जे छै तुम शांत करके रख। बात जे कोनो बिगड़ल है तऽ गेलै फेर घर। तो बात खराब हेतौ। कने गेलियै घर पटी सब के छै घर में? आबि गेलियै? जी नमस्कार। जी नमस्कार। नमस्कार नमस्कार। जी बैसू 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 ना। तू कुर्सी में बैठ ना, हम बैठे छी। हम बैसू। कोना आबू में दिक्कत उक्कत भेला? नहि नहि, कोनो दिक्कत नहि। कोनो दिक्कत नहीं ना? सब ठीक है। आ अपने कोना गेल अहाँके मालिक? मालिक अहाँ सबके लेट भऽ गेल तऽ हमरा चौक दिस गेलखिन हँ, कहलखिन कनि देखै छी, आरो कोनो काज रहलै हँ। आ ई लड़का भेलखिन? हाँ, लड़का। अपन हमर लड़का ये बड़का लड़का है। अच्छा। ई छोटका लड़का। ओ, की करै छी बौआ, की नाम भेल? हमर नाम चखना भेल। चखना। अथी की करै छी? हम दवाई के दुकान में काम करै छी। दवाई दुकान में? हाँ। चलू तब तऽ नीके छी। देखा में चिकन छथिन आ पूछ लेलियै सब किछु भइए गेलै की। और सब कहू। अहूँ देखै में चिकने छियै। एना नहि बाजू, हम तऽ लड़की के भौजाइ छी। तऽ जब अहीं एहन छी तऽ लड़की तऽ और बढ़िया। हाँ से तऽ हमरो से चिकन हमर। पहिले लड़की के बोला ना, हाँ, तो बेकार में। तब हम बोलेबै। हाँ। हाँ, बात कर तो पहिले लड़की के बोला, तकर बाद बात। की कहै छथिन? मतलब कहै छै लड़की के देखा ओ देबै कनि। हाँ देखा दै छी, की देखा दै छी। चाय पानी किछु? नहि, चाय पानी अखन जस्टे करि के एलियै, चौक में करबे केलियै। ओ नहि कोनो बात, लड़की के देखा देबै। ठीक छै, लऽ के अबै छी। फोन उन दलौ न, फेर खराब होतो बात। हम ऑफ कऽ देने छियै मोबाइल। मोबाइल कते स्कोर? हाँ, ऑफ कऽ देलियै। मोबाइल जे छै तू अभी नुका के रख, ऑफ करके रख मोबाइल के। गोर लगियौ। ससुर भेलनि, भैंसुर हेता ने उ? जुग जुग जिया। ना हेतै हेतै, नहि कोनो बात, ठीक छै। रहन बहु, बैठे रहन। ना ना, बैस, एतऽ आउ एतऽ। अपने के नाम की भेलै? प्रीति, बहुत नीमन नाम। बैठ जाओ बैठ जाओ। बैसू बैसू कनी। बैसू। सियाराम। कतना पढ़ल छी अपने? मैट्रिक पढ़ल छियै। पापाजीके नाम की भेल? अपने जे छै हमर ई लड़का भेल भेलै, बुझलियै? एक दोसरके जे जे यहाँ से पहिले जानि बुझि लियौ। हमरा अहाँ से तऽ हमरा बड़ा नीमन लगलियै। हमरा लगै छै एकदम कोनो हमरा स्वर्गके परी मिल गेलै बहु हमे। अहाँ सब जे छै एक दोसरके पसन्द करि कऽ बात विचार करू, की केना छै, बुझल ने? बहु केना लगलो कनिया? हाँ। हाँ। बाबू ठीके छै। ठीक छ ने? आ सुनू ने, लड़की तऽ बड़ा निमन छै, हम सबके तऽ पसन्द पड़लै। आगूके बातचीत आब करल जाउ, बढ़ायल जाउ तऽ। हाँ। की देबो? तऽ लेनी देनी में की केना छी, कह देबै तऽ ने। कतऽ रहि गेलखिन से नहि जान। अहाँके बहू रहतियै तऽ बहुते निमन रहतियै। बहू कखनी जेतै से? घरवाला हमर उमरे गेलखिन हँ। ए, तऽ ठीके छै। आब देखू, हमर लड़काके तऽ एक बचपनसँ हम बहुते पढ़ाइ लिखाइमे बहुत हमरा खर्चा सब भेलै, तऽ हम सबके जे छै। ई ककर फोन एते अबै छै हिनका? नहि नहि, हमर कंपनी के फोन आबै छै। कंपनी के? ए। तऽ आगूके बात की कहै रहियै कि हमर लड़काके देखू, बहुते पढ़ाइ लिखाइमे तऽ हम सबके उतने खर्चा बर्चा भेलै। हाँ हाँ। तऽ लड़काके जे छै आब हल्का तऽ यहाँ सबके कुछ कुछ दैए लए पड़तै। हमरा के जे मेहनत लगलै हाँ हाँ। से तऽ यहाँ सबके पते हेतै। एते कंपनी के फोन अबै छै? आ हम बहुते काम करै छियै ने। कर्मचारी आदमी है, बार बार फोन आबै, आब डॉक्टर के। हाँ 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 हाँ, बुझली बुझली। हाँ, तऽ आगूके बात की छै कि देखू। पाइ कौड़ी की केना लेबै, की केना की छै? एखन तऽ दहेज तऽ उठाव भऽ गेलै। हमरा एगो कार्ड दिला दियौ, कार्ड। आरो दीदी भऽ जेतै, तू पहिने बात। सुनलियै? बाबू बात करै है। हमर लड़काके जे छै एगो कार दै लए पड़त। कार? हाँ। आरो? कार दै लए पड़त और 5 लाख टका दै लए पड़त। 5 लाख? बुझलियै? 5 लाख रुपैआ एकटा कार। तऽ लड़काके तऽ देखियौ, पढ़ाइ लिखाइमे तऽ हम सबके उतना खर्चा हेबे करलै। कहलियै अहाँके लड़का बहुत, अहाँ चुपू ने, बहुत फोन अबै छै लेकिन। नहि, कंपनी हमरा बहुते बड़का फील्ड छै ने, ताहि दुआरे। फिर छै फिर छै। बौआ जे हमर है ने छोटका, बहुत बड़का काम करै है। एकटा कंपनी के जे छै ओ चलबै है। अच्छा। ओकर जे छै कंपनी के एकटा कहू तऽ मालिक, एके मालिके छै। ओकर फोन अते रहै छै, ओ सब मतलब टेंशन नहि लियौ अहाँ सब। भेलै। आब हँ। बिजनेसमैन सबके ओहिने होइ छै। अच्छा। उएह के लेल जे कहलियै कनि। कि ज्यादा फोन नहि अबै छै? नहि, ओ सब ऊपर ध्यान नहि दियौ ने अहाँ सब। तऽ 5 लाख रुपैआ एकटा कार कहलियै यऽ। जी, जी। और आगा आगा कुछ कुछ एहन छी तऽ कहिए दिअ, कियाकि की देबै, वएह बीत बर्तन, कनि मनि सोना चानी दए देबै। अहाँ जे छै ने कनि मनि 1-2 तोला सोना दऽ देबै ने। पागल। 1-2 तोला सोना दऽ देबै हे तऽ कम सम हँ हँ 4-5 लाख दऽ देबै, ज्यादा चाहबो नहि करी हम किछु कम सबके। नहि होतै? कमे अब ई तऽ कम कमे छै। अब कहबै, देखू, हमरा के लड़का सबके पढ़बै ले उतना खर्चा भइए गेल छै अखन तक मे। फोन राख ना। कंपनी के फोन छै तऽ हम की करिए हो? तू सब तऽ हमरे पे लगल रहै छ। अच्छा, शांत रहू। देखिए, अब बिजनेस मैन छै। हँ, कनि हँ, हँ। उ सब यहाँ से माइंड करे नहि पड़लै, फोन आबिते रहै छै। आगू के बात वएह कहै रहियै कि तऽ कहलियै किछु कम बेस करितियै ने, तऽ लड़की के बियाह छै, जनबे करै छी। अच्छा, डेग डेग पर भऽ खर्चा जेतै। होइ छै। अहाँके खुशी से जे देबै ने से हमरो कनि सबके देखू, राजी अहाँके छी। नहि मालिक बाबू? से गप करै छी, गप करै छी मालिक से। हेलो, के बजै छी? पापा, हम कनि आबै छी। खुशी कुमारी? मरबा देतौ ई ई के लगतन अहाँके? हुआ वाला घर वाला के मैं ना ना, हम दोसर आदमी छी, हम दोसर आदमी छी। ठीक छै, ठीक छै। ना ना, हम हुनकर कोनो नहि छियै। लिअ, लिअ, गप करू, लिअ, गप करू। के छलो? ए बुच्ची, ए बुच्ची। बिजनेसमैन हेतै कोइ। ये छौरी सबके फोन तखन से अबै छै या कहैया मुड़ी मचरा की रे। सुनू। बाप रे, के छौड़ा के मिनटो मिनटो छौरी के फोन अबै छलै आ कहै छलै कि हमरा कंपनी के फोन अबैया, बड़का हम बिजनेसमैन छी। हमरा ननद के की जाने ई सुधु अहबी के केहन लफुआ लिखल छै से नहि जान। चारो छौड़ा के देखलियै, कहलियै बियाह दान कऽ देबै। चारो छौड़ा, चारो लड़का के देखलियै, कोनो भौजाइ से फँसल तऽ कोनो छौरी सबसे फँसल। अखन तऽ सामनेमे फोन अबै छलै आ छौरी कहै छै खुशी कुमारी बजै छी हम। हमरा पूछैया कि अहाँ ओकर के छियै? बाप रे बाप, बचि गेल हमर ननद, नहि तऽ ओकर जिंदगी तऽ तबाह भऽ जैतियै। जा दियौ, नसीबमे लिखल होतै तऽ जहिया बियाह होतै होबे करतै, नीक लड़का भेटतै तऽ करबै। हम सोचने रहियै अखन ओकर भाई नहि छै, जाके हम बात चला दू कहीं दानो दहेज के सब बुझा देलकै। तोरा कहने रहियै, कहने रहियै फोन ऑफ करके रखै ले। नाम बुझा देलकै, नाम बुझा देलकै, नाम बुझा देलकै, नाम बुझा देलकै। हैं, ओकरा कहने छलै कनी बड़ा से के बोलबै। है दिमाग के पागल आदमी। है ई सब बात है, वहाँ घर में जाके केकरो पता नहीं है के बुझल? बदनाम कऽ देलकै। जे गेलिए लड़की देखे, वहाँ से मार पीट के लखेर देलके, भगा देलके, बुझल? ई फोन धर। ककरो कहलै नहि तोरा बात। पागल, बार बार हम समझेले रहियो जे फोन नहीं आबै तार सात ओर देलकै। फेर फोन मांगे छै। फेर फोन मांगे छै अबरी।